एकटा राजा रहथिन, हुनका एके गो बेटा रहनि। एगो बेटा रहनि, कहलखिन कि एहिसँ बढ़िआँ ने हम किछु हमरा भेटतै तऽ डबल हम बेटाके बना लेतहुँ। ओ एगो लाल हुनका भेट गेलनि। ओ लालके कहलखिन जेहने बेटा लाल तेहने इहो हमर लाल अछि। हुनका गाड़ामे के पहिरा देलकै। बच्चा जाइत गेलै धार नहाय लए, नहाय लए गेलै, कोन मतलब कतहुसँ कुदि कुदि कऽ नहाइत रहै, ओ लाल ओकरा हरा गेलै। कहलकै आङ्गन एलै बच्चा, कहलकै हमर तऽ लाल आइ हेरा गेल। कहलकै बाप यदि लाल हेरायल हेतै तऽ आइ हम एकरा मारि देबै। ओकर माय उठलै, पतिया जेना मोड़ै छै ताहि तरहसँ मोड़िके कोठी कन्हा दिसनसँ खड़ा कए देलकै। आ जहन ओ बाप चलि गेलै ताहिके बाद ओकरा घरसँ निकालि देलकै। जाइत जाइत ओ बच्चा बहुत दूर जहन गेलै तकर बादमे जाकऽ कमाए लागलै। कमाइत कमाइत 6 महीना नहि पुरलै, 4 गो 5 गो लाल लए कऽ ओतऽसँ चलि देलकै। एलै तऽ एगोटा एगो जनाना एकरा रास्तामे भेटलै। कहलकै कि जे अहाँ जे लाल लए कऽ जाइ छियै तऽ आगूमे गाछी छै, ओहिमे बाघ रहै छै, ओ अहाँके लालके सुगन्ध लागतै, ओ अहाँके गिर जायत। से नहि, अहाँ 6 एहि बाटे नहि जायब, ई छै 6 महीनाके रास्ता, अहाँ बरख दिनके रास्ता घुमिके जायब। ओ बच्चा कहलकै कि जे बरख दिनमे जायब से हम 6 महीनामे किए नहि चलि जायब। ओ 6 महीनावला रास्ता धए लेलकै। 6 महीनावला रास्ता धए लेलकै। ताहिके बादमे जाकऽ एकरा एगो बाघके दौड़के एकरा बुढ़िया बाघ एगो एलै जे हम एकर गिल जेबै। ओ कहलकै कि जे ठीक छै तऽ अहाँ तऽ हमरा गिल जायब, लेकिन जाउ अहाँ जे एते दिन काट मार केलियै से जाउ अहाँ पुछबै जे धियापुताके जे एको गो अहाँके साथ लेत तब हमरा गिल जायब। ओ कहलकै सएह, ओकर हाथ गेलै निकलि, ता हाथ हाथ गिल गेलै, हाथ गेलै ओकर निकलि। ओ एलै से अपन बस ओतऽसँ फेर भागलै। ओ एलै पुछै लए बाघ जे मतलब धियापुताके जे अहाँके सबके जे हम घरवालीके पुछलखिन जे हम जे एते दिन अहाँके काम कए कऽ आनि देलहुँ, मार काट कए कऽ, से हमर सहारा बाँटि लेबै पाप। ओ कहलखिन अहाँ हमरा बियाह कए कऽ आनि देलियै, अहाँके यदि हम पाप बाँटि लेब से तऽ हमरा बुते नहि हैत। मायके कहऽ गेलनि, माय कहलखिन हम अहाँके जन्मेलहुँ ताहि तरहसँ अहाँ हमरा पोसै छी, तऽ धियापुताके जेना पोसै छै ताहि हिसाबसँ हम अहाँके केनाके से पाप लेब। ओहो चलि गेलखिन। ताहिके बादमे जाकऽ ताइ बच्चा मतलब भागलो जाय भागलो जाय, भागैत भागैत जहन गाछी पार भेलै एगो कानून भेटलै। कहलकै हे कानून, तू हमरा ओहि एतऽ नहि, तू हमरा उत्तर मुँहे सुता दे, आ यदि केओ आबऽ जे कहतऽ जे एहि बाटे केओ गेलै तऽ कहियो कि जे नहि नहि देखै छियौ हमरा बच्चा मने मरि गेल हन, हम लक अथी पत्ता खदै छी एकरा जराबै लए, एहि बाटे केओ नहि गेलै हन। सएह केलकै। ओनाही करैत करैतमे जाकऽ ओ से फेर थोड़े दूर एलै, आगू आगू एलै तकरा एगो जीन सङ्ग धए लेलकै, जीन सङ्ग धए लेलकै, जीन सङ्ग देलकै। तहन एलै एगो से पंडीजी लग। पंडीजी कहलखिन कि जे तोरा सङ्गमे जे ई जे एकरा लए कऽ जे तू घर जेबही तब तहन तऽ तोरा घर नहिमे केओ नहि रहऽ देतौ। कहलकै हम की करबै, हम तऽ बाघसँ जीत गेलहुँ, लेकिन आब ई हमर सङ्ग नहि छोड़ि रहल यऽ। कहलकै ठीक छै, तू थोड़ 2 दिन 4 दिन एतऽ रह। ओ बच्चा कहलकै हम 2 दिन 4 दिन जे रहब तऽ फेर ई हमर लाले ने कहूँ लए लिअ, से नहि हम एकरा छोड़िके चलि दै छी। ओ अपन उठलै रातिमे के जीन जे सुतलै तऽ सुतले छोड़ि देलकै। ई राताराती 12-2 बजे रातिमे उठिकऽ फेर भागल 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 अपना घर पर जहन आबऽ लागलै तकर बादमे जाकऽ एगो पानि भरनी एकरा भेटलै। कहलकै हे तू हमरा ने से अपना घरमे रहऽ दे, आ भोर होइत होइतमे जाकऽ हम तोरा लगसँ चलि जेबऽ। से देखै छौ एक जगह हमरा बाघके गिलैत रहए तऽ हम बचि गेलहुँ, आ दोसर जगह ने हमरा से अथी दैत गिर अथी सङ्ग देलक, तब हम ओहि राजाके घरमे छोड़ि देलियै। तोरा जे केओ पूछऽ जे हे एगो बच्चा एहि बाटे गेबो केलै तऽ तू कहियो हम की जानियै, हम अपना काम रोजगारसँ ओफा नहि यऽ, हम कतऽ लए जायब। ओ ओनाही करैत करैतमे जाकऽ ओ बच्चा घर एलै, ओ लाल निकालि कऽ मायके दए देलकै। एगो लाल साथी 7 गो लाल भए गेलै। ओहि दिनसँ घरमे बच्चाके रहऽ देलकै। ई कनिगो टोन भेलै।